दोसर दिन छै महायज्ञके। फेर हम अहाँके महायज्ञ देखबै करू। पाछाँमे कतेक सुन्दर गेट बनल छै। आइ अहाँके मेन जे छै से मण्डप देखा रहल छी। मण्डपके चारू साइड छै की केना। ई महायज्ञके मण्डप छै। देखियौ, ऐसा आदमी सब घुमनाइ यज्ञके चारू साइड घुमनाइ शुरू कऽ देने छै। आइ हमहूँ घुमब। चलू, पहिले मण्डप देखाबै छी। अन्दरमे देखियौ, मण्डपके अन्दरमे की केना छै। आइसँ शुरू भऽ गेल छै यज्ञ। हवन चालू छै। तीन चारि टा कुण्ड जरल छै। हवन जे छै से आइसँ शुरू भऽ गेल हन। अन्दर आउ, सेहो देखबै छी। ई यज्ञ स्थलके सीन छै अन्दरमे। अन्दरके सीन देखियौ यज्ञ स्थलके। आइसँ यज्ञ शुरू भऽ गेलै। हवन सब सेहो भेलै हन। देखियौ, अन्दरमे हवन जरि रहल छै। यज्ञ स्थलके अन्दरमे राम, लक्ष्मण, सीता और भरत बजरंगबलीके फोटो बनल यऽ, तस्वीर बनल यऽ। ई महायज्ञ स्थल छै। देखियौ, अन्दरमे एहि साइड पूरा हवन सब बनल, नौ कुंडी हवन, नौ कुंड, नौ टा कुंड बनल छै। जस्ट हुनका बगलमे राम, लक्ष्मण, सीता, बजरंगबली सबके सेहो प्रतिमा बनल छै। मेन हिनके प्रतिमा बनल छै। अखन भीड़ भाड़ नहि देखा रहल है। कनी कालके बाद भीड़ सेहो हैत, लेकिन ग्रामीण सब नहि पहुँचलै हँ। अखन जे भी दिख रहल छै, सब बाहरके आदमी सब दिख रहल छै। तऽ कनी कालके बाद भीड़ भाड़ हैत। तऽ हम सवेरे आबि गेलहुँ भीड़े भाड़ दुआरे। भीड़ भाड़ नहि रहतै, 108 बजे घुमि लेब। ताहि दुआरे हम आइ सवेरे पहुँच गेलहुँ। 5:30, 5 बजे छै एखन। 5 बजे तक पहुँच गेल छी। यज्ञ स्थलके जस्ट बगलमे राम मन्दिर छै, रामे मन्दिर छै। देखियौ, दान पेटी सब एखन तैयार भऽ रहल छै। आइ चूँकि सेकेंड दिन छै, ताहि दुआरे ओतेक एखन पूरा बढ़िआँ तरीकासँ यज्ञ तऽ चालू नहि भेलैए। देखियौ तऽ, एखन दान पेटी सब लिखा रहल छै। कते सारा दान पेटी छै, एहिसँ लगैत हैत जे कते बड़का यज्ञ होयवला छै। दान पेटी देखियौ, कते सारा छै। कतेक सुन्दर लागि रहल छै यज्ञ स्थल। चारू साइड भीड़ भाड़। ई बगलमे जे छै से ऑफिस बनल छै। ऑफिस छै अहाँके, 1008 कुंडी श्री राम महायज्ञके ऑफिस छै। एतऽ अगर अहाँ चन्दा उन्दा देबऽ चाही तऽ दऽ सकै छी, जमा कऽ सकै छी। एहि जगहमे पूरा देवी देवताके प्रतिमा सब लगायल गेल छै। काल्हिओ हम देखेने रहौं। पूरा जे छै से वएह देवी देवताके प्रतिमा सब लगायल छै। देखियौ, सब भगवानके प्रतिमा छै एहिमे लागल। एहि सबमे मीना बाजार लागल। मीना बाजार लगनाइ एखन शुरुए भेल हँ काल्हिसँ। ई सब मीना बाजारके जगह सब छै। मीना बाजारके किछु दोकान लगियो गेल हँ, जेना अहाँ देख सकै छियै। एतऽ उम्हर दोकान लगाबैके लेल दोकान सब देखियौ, सामान सब आबि गेल छै। ई दोकान लगने यऽ, बहुत जल्दी लागि जेतै ई सब दोकान। एक आधटा दोकान लगलो छै। ई जगह झूला तूला के लेल छै। मेलामे जतेक भी झूला छै, ओहि सबमे लागि रहल छै। जेना देखियौ, एहि सबमे राम झूला हैया लागि रहल छै। रामो झूला छै, बहुत सारा झूला छै। झूला सबके कमी नहि छै। बच्चा सबके एंटरटेनमेंट के लेल बहुत सारा व्यवस्था छै। इम्हर इम्हर से पूरा झूले सब लागि रहल छै। इम्हर किछु दुकान सब छै खाय पियै वाला, बाकी सबटा झूले झाला सब छै। ओकर ई प्रवचन स्थल छियै। आइ से प्रवचन शुरू भऽ गेल हन। आगाँ चलि कऽ चलू, देखबै छी, प्रवचन सेहो शुरू भऽ गेल हन एतऽ। पल भर में बनाते हो अब लाज, अब लाज रखो बाबा, हम तेरा सहारा है, हम तेरा सहारा है। प्रवचन स्थलके सीन छै। हरि बोल। प्रवचन भऽ रहल छै। ई झूला सब जतऽ लागि रहल यऽ, ओहि जगहके सीन छै। देखियौ, झूला सब अपन लगाइए रहल छै। जनरेटर सब खींच के लऽ जा रहल छै। बहुत जल्दी झूला सबके सेटिंग भऽ जेतै। बगलमे छोटका राम झूला छै। राम झूलाके सेटिंग भऽ रहल छै। एकटा आओर राम झूला हुआ छै, ओहो भऽ रहल छै। बच्चा वाला झूला छै। देखियौ, बच्चा सब बैसल छै। एखन ई पूरा सेटअप नहि भेलैए। सामनेमे ब्रेक डांस झूला छै। इहो पूरा सेटअप नहि भेलै, कऽ रहल छै एकर सेटअप। धीरे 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 कऽ रहल छै। बुलेट ट्रेन छै। बुलेट ट्रेनके सेहो छै व्यवस्था। बुलेट ट्रेन सेहो जे छै से अहाँके पूरा तैयार। ड्रैगन झूलाके लेल छै। ड्रैगन झूला वाला आयल छै। ओकरे पूरा मटेरियल सब छै। इहो काल्हि तक हमरा लगैए तैयार भऽ जायत। ड्रैगन झूला बच्चा सबके लेल। पाछामे जस्ट राम झूला सेहो छै। आब यज्ञ स्थलसँ जा रहल छी, घर जा रहल छी। लेट भऽ गेल। आइ फेर ज्यादा घुमि नहि पेलहुँ, लेकिन कोनो नहि, एखन 10 दिन, 8 दिन आओर बचल छै। ई पाछामे देखियौ, ई मौतके कुआँ बनि रहल छै। 3 दिनसँ तैयार कऽ रहल छै, एखन तक तैयार नहि भेलै। पाछाँ पूरा मेलेके सीन छै।